आइए। हाँ। फटलहबा रुपया देला? ये हाँ, देलकै गो, लेकिन कनिए बाबू। मनिए देल। हाँ बौआ। तू हम जाइ छी। आइ रो, आइए जाइ छी? दुइए दिन के छुट्टी छलै कॉलेज में, तऽ नहि जेबै? अच्छा ठीक है बौआ, जाइ छी तऽ बढ़िया से मन लगा के पढ़िए अबैया। पढ़ी बा, देखै नहि छियै, हमर बेटा सब गांव में नाम चलबै है, सब बेर फर्स्टे अबै हमर बेटा, कमजोरी थोड़ी है हमर बेटा ताहि पढ़ऽ में। दुआरे तऽ पढ़े लागी रुपैआ दै छियै, कतनो खर्चा होय हमरा ओहिसे डर नहीं है। तऽ ककरा डर होय? हमरो डर नहि होय, दियौ हमर बेटा के जते चाही तते। रुपैआ दा ना। आइ रो बौआ, ओहि दिन तऽ पैसा देल ही रही हम। तो पढ़ाई में खर्च होई ना। अच्छा ठीक है बौआ, तू चिंता नहीं कर पैसा के, तोरा पढ़ाई में कतनो पैसा खर्चा होई, तोहर बाप मताई डराए वाला नहीं पैसा से। बस भऽ गेलै, तू सब हमर चिंता नहीं कर, हम निमन से पढ़ी छी, जाइ छी। ठीक है, बढ़िया से जिया, पुग जिया तो फोन करिहे। होतै। देख बंठी, एक ने एक ना बेटा नाम अपना रोशन करबे करती। अगे चल ना हाल सनी। एते तऽ छियै। चल। अरे बौआ। हाँ। छुट्टी नहि आयल छलिया? हाँ, 2 दिन के छुट्टी छल तऽ आयल छलै। भन्य भन्य, छुट्टी जखने हुए तऽ मतारो बाप के भेंट कऽ ले जा, नीक से पढ़ब, हेर बढ़िया से पढ़ब। पढ़ऽ ने बड़ बढ़िया आई गे माय, अपना टोला ने नै हाँ। कते कते लड़का सब छलो, सबसँ टॉप पढ़ऽ ने। तही दुआरे तऽ बंठा बंठी सामान बेच कऽ कथी बेच कऽ एकरा पढ़बै। चल ना, निमन बात है ना, चल। हे ये बिंदु, भगना काका नहीं हबा, ओकर बेटा कत टैलेंट है यार पढ़ऽ में, तो बाप रे, जकरा से बियाह होती ना वो भागशाले होती। हाँ, बड़ टैलेंट है, मगर बंठी काकी और बड़ नीक से पढ़बी है। गय दैया गय, जतऽ जाइ छी ततऽ ओही बंठा बंठी बेटा के चर्चा। ई छौड़ा बस तऽ ने गाँव में नाम रोशन कयने है, लेकिन हमर बेटी के बियाह जे भऽ जितै, हमर बेटी राज करैत करतै कि नहि करतै। छौड़ा तते पढ़ि लेने है जे हमरा बेटी के तऽ पुछबो नहि करतै। कथी करू, किछु नहि फुराइए। हाँ। बौआ के फेरो पैसा भेज देलियै बा? हाँ, 50,000 रुपया भेज देलियै वएह दिना की। भने भेज देलियै, नीक से पढ़ऽ दियौ। हाँ। ए अहाँक ने कहू ना। एगो गप छल करऽ के, कहलियै दुनू प्राणी छी है तऽ कहि दी। कहू ना, कोन गप करे के ये? कहलियै बेटा के बियाह करबै कि नहि? धौ भाई के, केहन बात बजै छी अहाँ, अभी हम अपन बेटा के बियाह नहीं करबै। नहि कहियो, करबै कि नहि? करेला तऽ करबे करबै। देखू, लड़की अइ न हमरा नजर में कहाँ अबै कतौ। हाँ, हमर पढ़ल लिखल तकै छी। हाँ। आँय, मतलब पढ़ले लिखले लड़की चाही? हाँ, एहि एरिया में कहाँ देखै छी कोनो पढ़ल लिखल लड़की। मूर्ख से नहि करबै? नहीं नहीं, अपना बेटा कते पढ़ेलिए लिखेलिए तऽ कथी मूर्ख जरे जेबै बियाह करबै ने कि स्टैंडर्ड लड़की जरे बियाह करायब। चलू। घमंडे ने चूर है, घमंडे ने चूर है दुनू प्राणी। केना एकर बेटा पढ़ी, हमरा तऽ जरनी पड़ैया। ले ना, धार ना, धार ना, धार ले, ले तू सब खो बौआ मिठाई, ले बौआ ले ले, हमर बेटा पास भऽ गेलै, खाइ जाइ जो मिठाई। हो, पास नहीं भेलिय, नौकरी लागि गेली नौकरी। किछो लगलै ने आइ, कोनो बात नहीं। आइया? हाँ। या नौकरी लागल बेटा के? हाँ, ये कलकतिया वाली हमर बेटा के नौकरी लागि गेलै। देखियौ, एगो बात तऽ है, जमीन जथा तऽ अहाँ बड्डे बेच लिअ, कियाकि घरे छल रहि गेल ने। हाँ। आब देखियौ, नौकरी लागि गेलै छाड़ा के। आब हमरा कोनो टेंशन नहीं है बेटा के पढ़ाई लिखाई में, खेते और बेचलिए ने। हाँ। आब तो नौकरी लागि गेलै, देखियो आब हमरा कोनो चीज के कमी नहीं। काका, कहियो ना अहू से बेसी किन लेबी आब। किनबे करबै की। ये कलकतिया वाली है, हम तो मार कोन टेंशन में छली पड़ गेल, लेकिन अब टेंशन नहीं है कि हमर बेटा के नौकरी भ गेलै नौकरी। ए, गोरही बा। हाँ। इहा ने मिठाई बांटबे कि भर टोला में बांटबे, जाओ ना। ए जाय के पूरा टोला में आये, मिठाई। आये। हमरा दूना मिठाई। आ, बिसरे गेल छली। लू, बढ़िया। जा, कते खुशी के बात। चल सुन ना। चल आइए बेटी। हाँ। एका छाड़ा तकबो नहि करै छलौ आ? नहीं माय। देखी। देख बौआ, तोरा पढ़ाई लिखाई में कर्जो बहुते भऽ गेल आ जतेक खेत पथार छलै सब बेच देलियो तोरे पढ़ाई में। आब तू घर में एले केना कर। तू चिंता नहीं कर, वो पढ़ी लिखी छलियै ना तऽ खर्चा तऽ भेलै, जमीन तऽ बिकलै, कर्जा तऽ भेलै, आब नौकरी लागि गेलै आ नौकरी बढ़िया है कि बढ़िया पैसा है, बढ़िया सैलरी है, तऽ सब चीज ठीक कऽ देबै। बौआ तोरे पर आस हो हमरा। आ देखै छी पूरा टोलबैया सब केना ताना मारै छलै हमरा। कहवला कह दह न ओ पढ़ाई लिखाई पूरा भऽ गेलै, नौकरी भऽ गेलै, तब तऽ देखते अगाड़ी सब आदमी। देखियो आठी अभी हम तो ई सेव खिया देबी ओकरा। हाँ गे केला ने खिया देबे त? तो खिया देबे ने त हम तोरा 50 रुपया देबो। हाँ ले आब दे, खिया दे छी। किछु केना खाई हम। आब दे। हौ रुक त कनी। हाँ ई सियो खा त कनी। केला? देख त खटाई के मीठ हमरा और बाजी लगौने छी। ए, बाजी लगेने छै, खट्टा होती तब हारबी कि मीठ होती तब हारबी? तू खा न। हाँ। मीठ हो। मीठ है। देखलही खिया देलियै, देखलही। चल तोरा 50 रुपया देबो। भैया नहीं खैने होते सेव कि नहीं होते खैने, हमरा त मन केना दे करैया। माय गए। हाँ नहीं खलको नहीं खेलका। नहीं वाले गई दैया गे कते मेहनत से छलिए रखने, नहीं खेलका कथी करू। गे बुढ़िया। हाँ। खा लेल किया। काई सन का कह के बाजी बाज ना खेलकौआ। हाँ खलकौआ मजाक केलुआ। हाँ हाँ भेले आ भेले बढ़िया मन त डरा देने छले। हाँ कथी छल माय गेलिया? नहीं कुछो, तोरा बियाह करबा चाहे छु अठी बासा। हमरा जोरे बियाह करतू अठी बा। तो देखी ना तोरा पाछा पाछा करतो तो चिंता कैला करे छे, होशियारी से रही है। कि my के कथी करी आठी ओकरा जोरे? आइ कई दिन से देखै छी हम एकरा जोरे सटा सटी करी है। जाइ छी हम एकरा माय के कह लागी। कलकतिया वालिया के ए के देखू हाँ। अहाँ अपना बेटी के समझा दू कि हमर बेटा के पछा पछा नहीं जाइला। ए बेसी ने हमरा लग में सतबरता बनू, अहाँ के बेटा अबैया हमरा घरे कनखी मटकी मार के जाइया आ कहै छी हमरा हमर बेटा हाँ। ई होय नहीं सकैया। अच्छा ढेगा छौरी। ए काका बढ़ाइन हवा ने तो अपना बेटा के समझाओ अपना घर में। जाओ अपना बेटा के समझा लू। देखो ई नीक बात नहीं है बुझलिए ना। कथी नीक बात? निकलू आया सा हमरा बेटी पर उंगली उठबै छ से पहले अपना बेटा के देखू ना। सबसे खराब हमर बेटी है, एकर बेटा बड़ सतबरता। आई रे कलकतिया वाली बेटी जरे ने घूमे त नहीं होतो हैं? ये कहाँ घूमै छियै? आई रे तू घूमे नहीं छी, हम बिना देखले कह देलियो तोरा। ये घूमै छियै? तो घूमे नहीं छी तू। जब बजबे करै छै ना तऽ घूमबै, जो जे मनुष्य करै। हे सार एके लाठ देबो कि मारिया देबो, तोरा कोन जरूरी ओकरा बेटी जरे घूमै के? एना बजबा भाई, एना बजबा ना तऽ हम घूमबै, तो जे मन होतौ से कर के जा, जाइ छी घूमबै। सार तो चर्बी बढ़ गेलौ, पूरा चर्बी झाड़ ले तो फेन के हमरा। तो ये अपना आगू त नहीं संभरऽ वाला है। फूल के फोन क के बजाओ आ ओकरे कहियो। ठीक है। तू तो सब चीज नाश क देत घर में। बजबै छियै। रविता कहाँ बा? रविता हाँ? गे बौआ। हां my. यानी या देखू हाँ। आप गांव में क्यों कतबो कुछो बजे, हम रविता जोरे घूमबै तऽ घूमबै। देखियो रविता जरे अहाँ घूमब, लेकिन गौआ लोग हमरा की कहत? आय सब मारकुन के ताना मारत ना। ताना मारतै? हाँ। जहिया ताना मारतै ना, हाँ। तऽ रविता जोरे हम बियाह कऽ लेबै। हाँ? सच्चे बियाह कऽ लेबै? हाँ करबै। लेकिन एगो बात, हमर बात एगो मानऽ पड़त। कहू ना। हमरा जरे जरे चलू आ ओहिके बाद बियाह कऽ लेब। अहाँ जतऽ कहू चल, हाँ। हम जाय ला तैयार छी, लेकिन रविता के हम नहीं छोड़ि सकै छी। ठीक है सुन लेले ना, अपना मुँह से कहियो ना। हाँ चल। एकटा बात कहू तऽ की? हमरो से बेसी केओ बुझिए है? साला एते पढ़ली लिखली, एते दिमाग है हमरा कि हम कुछो करै छी ना तऽ कैलकुलेशन कऽ के करै छी। हाँ। आदमी हमरा चल बची लबी हेबा। देखू हम दोसर तेसर के बात नहीं सुनबै, जे हमरा सही बुझाए ओ हम करबै तऽ करबै। बस वएह ना पढ़बै लिखबै वही ला ना। चल। हो बाप हो, एहि सार के पढ़े लिए लिखलिए एते, एहि सार कोन काम में लागल से नहीं समझ में अबै। ये केना अचानक बदल गेलै? कहाँ पहिले मना करै छलै उ? चलि गेलै बेटी निके रह। कथी भेलो तोरा सब? अब हम चलि एलियो ना आंटी के हम सब समझा देब। गई टेंशन केला नहीं लू, उ छड़ा त बाप के कंठ दाबे ला चलि गेल छलू। हौ काका हौ, हौ चल ना हौ कलकतिया वाली काकी ना अठिवा भैया के धामी ले गेल नोजपुर में। हो बाप हो, कई फूल उ धामी एक बाजी जे ककरो खिया दे है तो ककरो नहीं चिन्है है। हाँ हो चलो ना हो, हो ओकरा कुछ खियाबे से पहिले अपना सब पूछ चल, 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 चल। चल पड़तै। हाय सच सच बता ई के हो तोहर? ई हमर जमाई है आ ई बेटी भेल। हे हमरा बेटी के देख के फुरफुर भऽ गई। एहन कऽ दियौ महारानी जे हमरा बेटीके छोड़ि कऽ कतहु नहि जाय। तेहन बात नहि है कोनो। हँ कहियौ ने, हँ भलाइ केला।